नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी गुंजन श्री। बिहारक नव डीजीपी आर एस भट्टी आब पूर्णतः बिहार पुलिसक कमान सम्हारि लेलनि अछि। डीजीपी आइ अपन पहिल आ सबसँ महत्वपूर्ण बैसार बजौलनि अछि। एहि बैसारमे सभ जिलाक एसएसपी, एसपी आ रेल एसपी वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यमसँ जुड़ताह, जखन कि आईजी, डीआईजी स्तरक स्टाफ अफसर बिहार सरकारक पुलिस मुख्यालयमे फिजिकली उपस्थित रहताह। सभ जिलाक एसपी दिनमे 11 बजे वीडियो कॉन्फ्रेंसक माध्यमसँ सीधा बिहार पुलिसक मुख्यालयसँ जुड़ि जयताह। बिहार पुलिस मुख्यालयक अधिकारी लोकनिकेँ सेहो एहि बैसारमे सहभागी होयबाक निर्देश देल गेलनि अछि। अपन सख्त तेवरक लेल विख्यात डीजीपी आर एस भट्टीक संग होबयवला एहि बैसारकेँ लऽ कऽ बिहार पुलिसक अधिकारी लोकनि पहिलेसँ सतर्क छथि। बैसारक जे एजेंडा तैयार कयल गेल अछि ओहिमे डीजीपी सभ जिलाक एसपीसँ हुनकर फीडबैक लेता आ सभक जिलामे आपराधिक घटनाक संबंधमे विस्तृत जानकारी लेता। संगे डीजीपी शराबबंदीक कानूनके लऽ कऽ सेहो सभ एसपीके खास निर्देश दऽ सकैत छथि। एखन अपने लोकनि देख रहल छलहुँ हँ मिथिला चैप्टर। जँ अपने एहि चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ दी, मिथिला चैप्टरके फेसबुक पेजके लाइक करी, मिथिला चैप्टर डॉट कॉम पर सेहो एक बेर विजिट करी। धन्यवाद।